बोलिए। हाँ, अहाँ एना नहि करियौ, बुझलियै? समझाइए। अरे, माय बाप होय है, माता पिता माता पिता होय है। जेहन अपन माय बाप तेनाहिते। ए, अते रामायण कथा हमरा नहीं समझा, हमरा बुझल छै। देखली। कोनो हमर अपन माय बाप नहीं छै। करे देखै छक बाबू। अरे, माय बाप आ बूढ़ पुरान सुनो। भेलै, आब हम नहि सहारा होबै तऽ के सहारा होतै? बीड़ी हमहूँ हम जवान भऽ जेबै तऽ के देख रेख करतै? मतलब अहाँ की कहै चाहै छी, साफ साफ बताउ। साफ साफ की करै छै? सबके खाना बनाओ सब, और कथी कहबै? हम खाना बनाओ सबके? तब की, और कथी आइ करबै? अहाँ के फाइनल कहिए के होई। कथी हम फाइनल कर? आइ एक एक लाओ, छोड़ो, आइ सीधा हम लक्ष्मण रेखा खींचै बाप छी। रे, देखियौ। आइ कात अहाँ के माय और आइ कात हम, अहाँ दुनू में से एगो के चुनू। आइ फाइनल कहिए कर रहबै? देख ली। फैसला कहिए कर रहबै? देख चाहे ली। जे होय। माँ। देखा हक भैया। माँ, प्रेमन करे फांसी लगा के अहाँ दुनू में से एगो चुनू। आइ बुढ़िया, चुप। दुनू में से एगो चुनू। अगर अहाँ के माय जे कहिए कि हम हमरा जन्म देने माय छी, केना तऽ कहब बुढ़िया? हमरो माय अहाँ के माय से कम नहि मानले ह, बुझली? तहिया मुर्गा खिलाबै छल, ऑमलेट खिलाबै छल हमर माय तहिया, भूलि गेलियै? आबै छल तऽ गोर लगाय में 2-2 हजार रुपया हमर माय दैया। अहाँ के माय कएगो रुपया हमरा दैया? ओ हमर अहाँ माय फाइनल के करू। ओए, 2000 काम देता अहाँके हैं? बाप रे, सब अरमान। हमर माय की कहे समझाइ कि ना आब। हमर दामाद ने हमर बेटा छी। अहाँ अहाँ फाइनल आइ हमरा करू, कहिए दी कहाँ रहबै। की सब सोचने रही जे पुतहु यहाँ तऽ हमरा एकटा बौआ सुख रे। होत। नौ आइ हम महीना के हमरा दुख पहुंचा देलक ई हम 9 महीना बाबू के हम खानदान के। हमर माय बहुत खिलैने है। चुप। बाबू सोना करै छी से। 9 महीना हम बौआ तोरा कोख में रखलियो। हमर माय अहाँ के रोज ऑमलेट खिलाबै छै। अपने भूखले रह गेली हम, बच्चा के हम खिया खिया के रखली कि हम भूखले रह जाम तऽ एकर में आमलेट खियल के तऽ एते मला रहबै। चुप। अबे बेबे, की कहला? कोबी हमर के बेटा छी, तरुआ आबिते खियल के जाइत तऽ रहब। एते मला रियल। अपने गिला पर सुतली हम, बच्चा के हमेशा बिस्तर बदलैत रहली। आइ आइ हम केना बर्दाश्त करबै? हमर बेटा के मर जाब, बेटा माय बाप के छोड़ के केना रहब? जते हमर कनिया दूध पिया देने एकरा, ए। ओकर कर्ज कहियो चुकता नहीं करे वाला ओते है। पैसा न हमर माय बुझाली कि नहीं बुझाली? लगाई में दऽ देले है, एक दिन में दे देले है। आ तै के हमरा नहरा में कतेक बेर गेल होथी? हाँ, बतावा भैया, तू भाई के लगे रहबक, माय के लगे रहबक, कि बाबू के लगे रहबक, कि घर वाली के लगे रहबक? आइ फाइनल भऽ जेतै। तोरा ला हम साथ में दोनों भाई कते खेलल दुख काटली, कूदल। बच्चा के हम पोसली, नमहर केली, आइ देखै छी आइ ई दशा देखब पड़ै। रिक्शा चला चला के ई बुढ़िया के रिक्शा मकर चला बच चला गेल, के से बिना जइयो मतलब नहीं के काटै चलै छै। छली से, तैयो टन टन के हम जे है कमा के लबै छली। हाँ। हैं? अभी कमाइला की भऽ गेलै हन? हैं? अब हम मतलब सब दिन बेटा हम तेरे कमाइते घर का रहू। नहि, अभी नहि कमाइ बला। छूटल आब खाली खाइ ला भऽ गेलै, खाली हमहूँ पेटे नैहरा भरल में भेल। छलियै, हमर भौजाई के नाम किरण छोड़ हमरा, छलै। छोड़। आँय, आ हमर भाई के नाम संदीप छलै। एते हमरा लूर सिखेलकै कि हाँ। दाइ गे, ससुरा में जइए तऽ नीक जकाँ रहिए। हमरो भाई भौजाई है किरण आ तऽ किया नहि संदीप, नीक जकाँ छी? लेकिन तोरा जकाँ आँय? नहि सिखेने छै। सिखेलकै नीक जकाँ बुझलही? तऽ किया जेना नहि नीक तू जकाँ छी? किया नैहर नहि से हमरा से लंकिनी लड़ाइ बन करै के छी? जे आयल छही। हम लड़ाई करै छी? आँय? अहाँ सब सतबरती छियै। देख छौड़ा, तू तराजू के पलड़ा पर खड़ा छ, अब किधर मुहे लौट भ कर हमरा से तू फैसला कर। आइ तऽ फैसला। फैसला कऽ के छोड़ू। बुझलही? बहू के धऽ के रहबक कि एकरा भाई संगे हम नहीं माय के भगावे वाला बाबू के धऽ के रहबक? और अच्छा बात, हम तऽ एकटा इहे बात चाहै हम छियै कि हम एकरा सुने सब साथे नहीं बाप रे, रही। हमरा तऽ बीपी लो भऽ जायत। अपने घर, हमरा घर में हर हर जाइए चक्कर, हर हर बाबू, हार्ट चक्कर, रोज अटैक दिन भऽ पर दिन। जायत रे बौआ। सोचऽ दिन पर दियौ, दिन। आधा घंटा रेस्ट करऽ केहन दियौ। किया केहन भऽ बार जाय बार आगल पकड़ हमरा पकड़ करै घर में। छी? केहन केहन भऽ करे जाय। जाके मोट छै आँय? कसाई घर के है, कसाई घर के। करेजा के मोट वाला हृदय।